जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। सिजौलक संदीप यूनिवर्सिटीमे छी और यूनिवर्सिटीके जे चेयरमैन छथि डॉक्टर संदीप झा, ओ हमरा सब संगे छथि। हुनकासँ किछु बातचीत करऽ आयल छी, कियाकि एकटा बहुत नीक कॉन्सेप्ट लऽ कऽ एतऽ एलथि हँ जे बाबूजी पाठशाला, यानी कि जे निरक्षरता छै तकरा पूर्ण रूपे खत्म करबाक छै। तऽ पहिले सबसँ पहिले तऽ मिथिला मिररमे अहाँके बहुत बहुत स्वागत छै सर। सोना सब स्नेहा जी। केना ई ध्यानमे एलै कि पैन इंडियामे इंस्टीट्यूशन पर काज केलाके बाद, शिक्षण संस्थान पर काज केलाके बाद आब एहि तरहक कॉन्सेप्ट लऽ कऽ आबी जे केओ निरक्षर नहि रहए, सबके जे छै से पढ़ऽ लए भेटै आओर चाहे ओ गरीब छथि वा किछु छथि, हुनका पढ़बाक? स्नेहा जी, हमसब यूनिवर्सिटीके तरफसँ एकटा रिसेंटली एकटा सर्वे करबेने रही अपना क्षेत्रमे, जाहिसँ जाहिमे से ई देखबामे आयल जे जे पाठशाला तऽ छै, सरकार ग्रामीण अञ्चलमे पाठशाला तऽ बनेने छै, लेकिन लेकिन जागरूकताके कमीके कारणसँ एखनो जे छै से 40% बच्चा एखनो स्कूल, प्राथमिक स्कूल नहि जा पाबि रहल छै, जाहिके वजहसँ जैसे gross enrolment ratio in primary education जे नेशनल लेवलके छै, ओहिके कम्पैरिजनमे अपन बिहारके आओर मिथिलाके काफी कम अछि। दोसर बात छै, अगर मानि लिअ बच्चा, अगर बच्चा मानि लिअ स्कूल जाइतो छै, प्राइमरी स्कूल जाइतो छै, लेकिन तैयो जे छै से बच्चाके प्रॉपर एजुकेशन नहि भेलाके कारणसँ, प्राथमिक स्कूलमे प्रॉपर एजुकेशन नहि भेलाके कारणसँ ड्रॉप आउट रेशियो बहुत ज्यादा छै, जाहिके वजहसँ जे जे gross enrolment ratio in higher education of the country जे एखन 20% छै, से बिहार आओर मिथिलामे मुश्किलसँ 10% रहै छै। एहिके वजहसँ हमसब की केलहुँ हेँ, सबसँ पहिले ई प्लान केलहुँ जे महिलाम पंचायतके सम्पूर्ण जे बच्चा छै, 6 सालसँ लऽ कऽ 16 सालके जे बच्चा छै, से पूर्णतः साक्षर बनि जाय। ओहिके वजह ओहिके लेल की केलिए, हमसब जे छै से एहिठामका जे अति दलित दलित कॉलोनी जे छै, ओकरा आइडेंटिफाइ करै छियै आओर ओहिठाम अपन यूनिवर्सिटीके के तरफसँ टीचर राखि कऽ ओहि बच्चा सबके हमसब निःशुल्क शिक्षा दऽ रहल छियै। एहिके एहि तहत हमसब दूटा आओर एकर नाम रखलियै बाबूजीके नाम पर, क्योंकि बाबूजीके प्रेरणासँ ई भेल छै, तैँ एकर नाम बाबूजी पाठशाला राखल गेल छै। एहिमे एखन तक हमसब दूटा पाठशाला शुरू कऽ देने छियै। एहि पिछला बेर एकटा केने रही आओर एहि बेर जे छै से एकटा आओर पाठशालाके उद्घाटन केने केने छियै। आओर आओर नेक्स्ट विजिट जे हम जे मार्चमे आबि रहल छी, ओहिमे हम तीनटा पाठशालाके आओर उद्घाटन करबै, जाहिसँ कि पाँचटा पाठशाला अगर महिलाम पंचायते भऽ जाइ छै तऽ अहाँके हम हम उम्मीद अछि जे बाय 2025 महिलाम पंचायत पूर्ण तरहसँ साक्षर पंचायत भऽ जायत। आओर एहि कॉन्सेप्टके हमसब रेप्लिकेट कऽ कऽ कोशिश करबै नेक्स्ट 3 टू 4 इयर्स मधुबनी डिस्ट्रिक्ट इंडियाके सर्वप्रथम फुल्ली लिटरेट डिस्ट्रिक्ट बनि जाय। अहाँ सर कहलियै जे ड्रॉप आउट वाला बात, तऽ हमरा लागैए ई कोरोनाके समय जे एलै, ताहिमे फीमेल चाइल्डके विशेषकर अगर ऑप्शनमे भेटलनि माता पिताके, तऽ फीमेल चाइल्डके पढ़ाइसँ ड्रॉप आउट बहुत बेसी भेलै। तऽ ओहिपर हमरा लागैत अछि कि ई बहुत नीक काज करतै। आओर जाहि जाहि कास्टके या फिर जाहि अथीके अहाँ सेक्शनके चुनलियै यऽ, तऽ हमरा लागैए कि ई जे अहाँके कॉन्सेप्ट अइ, ई बहुत नीक काज करतै टू इरेडिकेट इलिटरेसी। यस, कोविड कालमे जे स्कूल जे बन्द भऽ गेल छलैए, इम्हर आबि जाउ, हम आब इम्हरसँ चलबै। हाँ, आगू बढ़ू। कोविड कालमे लॉकडाउनमे जरूर एकर बहुत ज्यादा ये इम्पैक्ट पड़लै। स्कूल बन्द भेलाके वजहसँ आओरो बहुत ज्यादा ड्रॉप आउट भेलै। ओहनो जे छै से अपना सबके देखबै, पाठशालामे फीमेल जे स्टूडेंट छै, ओकर संख्या अहाँ कम देखबै। कारण बुझिते छियै, due to absence of toilets and all। तऽ एहि सब चीजके हमसब नजर रखलियै। दोसर सबसँ पैघ चीज छै एहिठाम बाल मजदूरी। अपन देखबै जे दलित नहि कहबाक छै, लेकिन दलित दलित समुदायके जे बच्चा सब छै, ओहिमे ओकरा सबमे एखनो बाल मजदूरी देखल गेल छै। तऽ ओहिमे बच्चा सब एट अर्ली एज एट अर्ली एज मजदूरी करऽ लगै छै, जाहिके वजहसँ ड्रॉप आउट तऽ सेहो होइ छै। तऽ हमसभ ई अपील कऽ रहल छियै जे बच्चे को बच्चा, बच्चा को बच्चा रहने दो और बच्चा या तो पढ़ेगा या तो खेलेगा। जाहिसँ कि ई अवेयरनेस हमसभ बच्चा पेरेंट्समे सेहो हमसभ क्रिएट कऽ रहल छियै आओर हमसभ एनकरेज कऽ रहल छियै जे बच्चा जे छै से बाल मजदूरी करयसँ दूर रहए। तऽ ई आगू जे आओर दूटा अहाँके आओर दूटाके एखन अथी भऽ रहल छै, आगू जे अहाँ एबै नेक्स्ट मंथमे आओर दूटाके फॉर्मेशन हेतै, ताहिके बाद की आगू फ्यूचर केना देख रहल छियै ई बाबूजी पाठशालाके, आओर कतेक लागै छै कि माता पिता सब उत्सुक हेथिन एहि चीजमे बच्चा सबके पढ़ाबऽ लेल, आओर हमसब एहि जिलाके जे छै से पूरा तरहसँ साक्षर देख पेबै? देखियौ स्नेहा जी, हम जे पिछला बेर जे हम गेल रही सदाइ टोला सुजौल जे गेल रही, ओहिठाम हम जे पुछलियनि बच्चा सबसँ, मतलब ओहिठामके जे लोकसब छथि, जे 1947सँ लऽ कऽ एखन तक जे देश 75 साल भऽ गेल छै देश आजादीके, ओहिमे कतेक गोटे मैट्रिक पास केलक, टेंथ पास केलक आओर कतेक गोटे सरकारी नौकरीमे अछि। तऽ अहाँके आश्चर्य हैत स्नेहा जी, एखन तक सदाइ टोला सदाइ टोला सुजौलसँ एखन तक आजादीके 75 सालमे एखन तक एकटा बच्चा जे छै से मैट्रिक नहि पास केलकैए आओर नहि एकटाके सरकारी नौकरी भेटलैए। कहैके मतलब छै हमरा सबके सरकारी अनुदान तऽ भेटैए, लेकिन हम कहै छियै जे हमको अनुदान नहीं चाहिए, हमको शिक्षा चाहिए। हँ, तऽ एहिके लेल जे छै से क्वालिटी एजुकेशन ओहि बच्चा सबके अगर भेटतै तऽ जरूर जे छै से 3 साल 4 सालके अन्दरमे 100% बच्चाके हमरा सबके 10th level तक लऽ जाइके अछि आओर 10thके बाद हायर एजुकेशनमे सेहो बच्चा सबके हेल्प करैके अछि। ऊपरसँ हमसब लोक सबके शो कऽ रहल छै ओहिठामके लोकके जे एकर अलावा आओरो कोनो तरहके अगर प्रॉब्लम होइए तऽ हमरासँ हमसब अहाँके हेल्प करब। शिक्षाके साथ साथ ओहि क्षेत्रके स्वच्छताके सेहो हमसब ख्याल कऽ रहल छियै जे ओ एरिया केना पूराके पूरा स्वच्छ रहै, ओहूपर हमसब ध्यान दऽ रहल छियै। सर एकटा आओर क्वेश्चन, ई जे बाबूजी पाठशालाके कॉन्सेप्ट छै ओहिमे की अहाँ सब भवन अपन बना रहल छियै निजी या फेर कोनो एहन सामूहिक जगह सब पर एहि तरहक बाबूजी पाठशालाके फॉर्मेशन भऽ रहल? हमसब ओहिठाम भवन कोनो बना नहि रहल छियै, बल्कि अगर मानि लिअ किनको दलान छनि या सामुदायिक भवन छै या कोनो एहन कॉमन एरिया छै, ओहि चीजके ओहि लोकल जे एक्जिस्टिंग इंफ्रास्ट्रक्चर छै ओहि ओकरे यूज कऽ करै छियै। आओर अगर कोनो जगहपर अगर एवेलेबल नहि छै तऽ हमसब अपना तरफसँ ओहो इंफ्रास्ट्रक्चर क्रिएट कऽ सकै छी। अच्छा, ओहिमे पढ़ाबऽवला जे टीचर्स सब छथिन हुनका सबके केना रिक्रूट होइ छै या फेर ओना के पढ़ा रहल छै? एहिठामका जे लोकल जे सब छथि, पंचायतके लोक सब छथि, बुद्धिजीवी सब छथि, हुनके रेफरेंससँ ओहि गाँवके जे क्वालिफाइड लड़का छै आओर अनएम्प्लॉयड लड़का छै ओकरा सबके विशेष तरहसँ ट्रेनिंग दऽ कऽ ओकरा सबके एंगेज कयल जेतै आओर हुनका सबके मंथली सेहो हमसब मंथली पेमेंट सेहो कऽ रहल छियै, जाहिसँ कि लोकल एम्प्लॉयमेंट सेहो बढ़तै। आओर सबसँ पैघ चीज छै जे हमर जे बी एड के स्टूडेंट अछि ओकरा सबके सोशल इमर्सन प्रोग्रामके तहत ओकरा सबके हम सेहो इन्वॉल्व कऽ रहल छियै आओर 10 मार्क्स यूनिवर्सिटीके एहि प्रोजेक्टके ऊपरमे सोशल इमर्सनके ऊपर दऽ रहल छियै, जाहिसँ कि बी एड के कॉलेज ओकर पूरा जे छै से कोऑर्डिनेशन ओकरा करैत रहतै ओकरा। मतलब सम्पूर्ण एडुकेशन के साथ साथ हमरा लगैत अछि कि अहाँ अनएम्प्लॉयमेंट के सेहो हटा रहल छी। अगर जिन किनको में एलिजिबिलिटी छनि तऽ हुनका जॉब एतऽ भेटतनि। बिल्कुल, ई एक एम्प्लॉयमेंट के नीक साधन छै, जाहिसँ कि जे अनएम्प्लॉयड एजुकेटेड यूथ छथि हुनका एकटा एकटा मतलब रोजगार सेहो भेटतनि। आओर एहि कॉन्सेप्टके अगर हमरा महिलाम पंचायतमे ई जे कऽ रहल छियै, ई कॉन्सेप्ट अगर सक्सेसफुल भऽ जाइ छै तऽ हमसब एहि प्रोग्रामके पूरा डिस्ट्रिक्टमे ओकरा रेप्लिकेट करबै। 2025 तक महिलाम पंचायत फुल्ली लिटरेट पंचायत बनि जाय आओर 2028 तक Madhubani district fully literate district बनि जाय आओर एकरा पूरा कॉन्सेप्ट व्हाइट पेपरके तौर पर हमसब गवर्नमेंटके सबमिट करबै आओर हुनका सबके निवेदन करबनि जे एहि कॉन्सेप्टके पूरा स्टेटमे ओकरा लागू करू, जाहिसँ बिहार एकटा फुल्ली लिटरेट फुल्ली एजुकेटेड स्टेटके तरफमे इंडियामे जानल जाय। हम सबसँ एहि बातके अपील करै छी, अपना बच्चा सबके जेना घरमे पढ़ाबै छी हुनका सबके जेना लाइफके लेल हुनका केना लाइफ बनतनि, बढ़िआँ हेतै, जीवन बढ़िआँ हेतै, ओहिके लेल प्रयासरत छी। हम सबके हम इएह अपील करब, अगर अपना जीवनमे अगर एकोटा आदमीके एकोटा बच्चाके जीवन परिवर्तनमे अगर सहयोग कऽ सकी तऽ बड़ पैघ चीज हैत। तऽ केना दोसरके जीवन केना अहाँ इन्फ्लुएंस कऽ सकै छी, एहिमे प्रयासरत रहू। आओर बहुत सा प्रवासी छथि जे बिहारके बाहर छथि, मिथिलाके बाहर छथि, हुनको सबके बहुत किछु करैके इच्छा होइ छनि। तऽ अगर किनको कोनो प्रवासीके अगर मानि लिअ किछु करैके इच्छा होइन तऽ जरूर हमरा सबसँ सम्पर्क कऽ सकै छी। हमसब हुनका एकटा प्लेटफॉर्म देबनि जाहिसँ कि to repay back the rent of motherland ओ की कऽ सकै छी, ओहिके लेल हमसब अपनेके सहयोग करब। बहुत बहुत नीक अपील के लिए सर अहाँ, कियाकि एकटा चेन क्रिएट कयल जा सकै छै एहिसँ कि अहाँ अगर कतहु नीक छी, नीकसँ रहि रहल छी तऽ आओर अहाँ अपन जगह लए सोचऽ चाहि रहल छी तऽ किछु ने किछु आओर एकटा बच्चाके अगर एकटा ककरो अहाँ नीक काज कऽ देलियै ककरो लए तऽ हमरा लागैत अछि कि पूरा जीवन ताहि लए सफल मानल जा सकैत छै। तऽ ई जे अपील छै से हमरो सब तरफसँ रहत जे अगर कोशिश करबै तऽ जरूर मिथिला आगू बढ़तै आओर कोशिशे पर दुनिया टिकल छै। बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके। Thank you, thank you Sneha ji, thank you. तऽ ई छलथि हे डॉक्टर संदीप झा, अपने सब देख रहल छी। आओर हमरा लागैत अछि कि एहन एहन कॉन्सेप्टके जरूरत छै। अपना रोजी रोटी लए सब जीव रहल छथि, लेकिन ताहिके बावजूद अपन गाँव, अपन पंचायत आओर अपन जिला लए सोचि कऽ किछु केनाइ, एकर जरूरत बहुत बेसी छै। आओर हमरा लागैत अछि कि एहन एहन अगर एडुकेशनिस्ट रहता, एहन एहन लोक रहतै तऽ जरूर मिथिला आगू बढ़तै आओर हमसब आबऽवला भविष्यमे एकरा बहुत आगू तक देखबै। ताबे धरि लए जय मिथिला।